हेलो बाबूजी, कहलियन कि हिनका बेटी के बड़ जोर सीरियस हालत खराब थे। हाँ हॉस्पिटल लऽ गेल छलियै तऽ कहलकै डॉक्टर साहब 30,000 रुपया लगतै। तऽ एना करो कि 30,000 रुपया हमरा अकाउंट पर जल्दी से भेजो। तऽ हमर तबियत तऽ सही है, हमरा बाबूजी के केना कोई पैसा लाबे लागे आया? हमर तबियत कथि मन खराब है हमरा। दाबि के मारि देबो, दाबि के मारि देबो। हाँ हाँ कहलियन कि जल्दी से भेजो। तऽ हाँ हाँ ठीक छै, राखै छी। तू एको बेर बजबे न, सोझे लली चापि के तोरा मारि देबो। जे हम करै छियै ओ हमरा करै दे चुपचाप। ओहि दिन सब बात सुनि गेलियै कि तू दीदी के कहैत रही अपना कन्या के छी मार देनी आ गारि देनी। कहूँ खेत छी मारले अपन घरवाली के ना। जब पता चले गेलो तो सबटा बात हम बताइए कुछ। अरे ओकरा एहि दुआरे मारलियै कि ओकरा बाप के पास एकोटा रुपैया नहि छलै, ओहि चलते ओ एकोटा रुपैया हमरा नहि दै छलै, ताहि दुआरे गुंडा फिरवा के सोझे कटवा देलियै। पैसा के लालच में तू अते एहन भ गेल, एते गिर पड़ले कि बौआ के नहीं छोड़ली रे। रे बहुत पोता के जन्म दे केन छी रे। तोरा छोड़ देबो, सोझे मारि देबो तोरा। तूहो लबर लबर हमरा मारि देबी, सोझे मारि हमरा मारि दे। केतना दबा के मारि मारि पता खसुआ मच्छी वाला टाटी वाला कनिटा मारि तऽ बुझै हमरा से तू जीत जेबी, तू तले से जीतबी। हम मोची आइ एगो बाप के बेटी तोरा नहीं छोड़बो, नहीं छोड़बो हम, नहीं छोड़बो। जब तू बौआ के नहीं भेली त केकरा होबी, केकरा होबी? तू गर्दन पकड़ के नहीं ओढ़ देलियो त फेर कथी लागी हमरा। दे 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 मर दियो, मर दियो। ए एकटा चल समझ। ए छोड़ दे, छोड़ हे, छोड़ छोड़ तोरा नहीं छोड़बो, छोड़ो मैं तो दे दे दे। जब तू हमर नहीं भेले चक्कर नहीं हुआ देबो। दे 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 शांत शांत कथि शांत चापि देबो। चल छोड़ देबो। हमरा से लड़ा ले तू, हमरा साथे कते बड़का धोखा कर लिया आ गद्दारी कर लिया, गद्दारी कर लिया। कोट पकड़ के लटका देबो, मार देबो रे। छोड़ छोड़ छोड़। अरे भ गेलै, बस करू, छोड़ू। बातो नहीं समझे छै दुनू। की भेल आ कथी ला लड़ै छी? कियाकि अपना पसंद से न बियाह केने छलियै हैं, तो आब किया दुनू लड़ रहली हन? आ वैसे भी दान दहेज के अहाँ के ज्यादा ही मन में लोभ छल न। हम जे जनती कर बियाह भेली ना कहिया कत भागि जेती हम रहती ए बुढ़ौरा पर। आ बुद्धि देखो ने ठीक नहीं तेन से भाग भाग कते भाग जो खा जा खा कते। हम रहब, हम रहब तोरा पर, हम रहब हैं। बस करू आब, कम से कम हम अतऽ छी तऽ कम से कम अतनो तऽ शरम करू अहाँ सब जे सामने में लड़ रहली हन। ओकरा 4 मिनट ठोक धऽ दियौ ने यहाँ से ई शरम करतै इंदा पखी ने डूब के मरि जेतै कहियो न करा। अरे एही से न कहै छै कि आदमी जेहन कर्म करतै ओहने न फल पेतै। आ हम की समझे, ई तऽ अपने समझदार छथिन। अरे कथी हमरा बगलतै, हम भागि के जाइ छियै। हम रहबै एकरा। चुनालाल की भेल? आ कोन सोच में पड़ि गेली अहाँ? आँय अरे अते बढ़िया मकान बनेली हन। आ एगो बात कहि दै छियौ, ई तोहर नाम के मंग सिंदूर छलो ना से मेटा लेलियौ। आ ये मंगलसूत्र, ये अपन मंगलसूत्र आ धर आ जाइ छी बा खत्म। चुनालाल की भेल? अहाँ के बकजर किया पकड़ लेलक? अरे कुछ तो बोलू। आ किया लड़ रहली हन? किया कि अहाँ के तो कहै छै कुलक्ष्मी छलै ना जो घर से चलि गेलै, आब तऽ ई नीक लक्ष्मी छल। आ वैसे भी लक्ष्मी के आवे से अहाँ के ई माहौल पिटायल पक्का बनेली, पैसा वाला हैसियत वाला कहेली, तो हम कोन बात के दरार या जे दुनू आपस में लड़ रहली हन? आय अरे बोलू ना आब की भेल? भौजी कथी बाजू, कथी बाजू? जब हमर संसारे नहीं रहले तो हम की बाजू? तो संसारों में तो आग अहाँ खुद लगेली ना, ना कि दूसरा पर आग अहाँ के लगेल। वैसे जे दूसरा के लिए खड्डा खोने छै ना, ओहि खड्डा में पहले सबसे पहले वह गिरे छै जे दूसरा के लिए खोने छै। सही बात कहलिए, सही बात कहलिए। आज जे खड्डा खोललिए ओहि खड्डा में खुद गिर गेलिए। पहलू की घर वाली के हम गुंडा भिरवा के ओकरा मरवा देलहुँ। दोसर बियाह एहि दुआरे केलहुँ कि दहेज बहुते दे, ई हर हमेशा हमरा पाइ दैत रहत, लेकिन आइ ओहो छोड़ि के चलि गेल। हम तऽ कतौ भऽ के नहि रहलहुँ भौजी, कतौ भऽ के भऽ के किया ने? राजा बनि गेली। अरे कहै छै आदमी के, अरे जे भी करे के तऽ अपना कमाई से कऽ के देखा, ना कि दोसरा पर नहीं। अरे दूसरा के देल होय छै, भिखारी के भीख जे दै छै उ भेल। अगर दूसरा के कोई चीज ले लिए तो भीख में देलक हन अहाँ के। अरे अतबे छल अहाँ के महल पीटे के या चाहे हैसियत वाला कहावे के, त अहाँ अपना मेहनत मजदूरी से बन के देखैतियै। आ ओहि लक्ष्मी के, अरे जे घर के अहाँ के लक्ष्मी छल ओकरा त अहाँ ठोकर मारि के आ की की दशा करवलियै। खैर छोड़ू। सही बात कहलू भौजी, सही बात कहलू। भले बेचारी गरीब चले, गरीब घर के चले, लेकिन हमरा इज्जत बढ़ छै, सम्मान करे छै। अरे ते नहीं इज्जत दे छै त हम बेइज्जती क के भगलियै ओकरा। एके बात आइ तक कहने हेबै ओकरा, लेकिन हमरा मुंह उठा के जवाब तक नहीं देलक। लेकिन ये हरामी हमरा ऊपर हाथ उठेलक। सबसे बड़का तो गलती हम के लिए, यार गलती करे के नहीं चाहिए भौजी। बहुत बड़का पाप के पछताव आ रहल या। आई उ बेचारी रहता तो हमरा एते दुख नहीं देता। साला के पैसा के लोभ में हम एते आनर नहीं भऽ गेलियै भौजी, नहीं ककरो। अरे ठीक गेली रहता, अरे रहल अखनो या रहता की मतलब अहाँ के मन की ओ कतौ चलि गेलै, जमीन खा गेलै कि आसमान निकल गेलै? भौजी ई की बात बाजि रहल छी? सही बाजि रहल यऽ। ओ अखन तो छै। हां भौजी हम विश्वास नहीं कऽ सकै छी, विश्वास नहीं कऽ सकै छी। अरे एही से न कहावत छै कि जाके राखे साईं मार सके ना कोई, बाल ना बाका कर सके जो जग बैरी हो। जकरा ऊपर स्वयं महादेव के कृपा छै ओकरा कोई किछ नहीं बिगाड़ सके छै। और जाय पत्नी के यहाँ मरवा के फेंकवा दिले गेहूं के खेत में, वही किसान गेहूं के खेत जे केन छले ओकरा उठा के लेलकै अपना बेटी के तरह मान मर्यादा। अतबे नहीं जते जखम देन छलिए उ टोटल जखम माय बाप बन के भरलकै ओकर। और आइ ओकरा आइ मुकाम पर खड़ा केलकै या कि आइ उ सरकारी ड्यूटी करे छै और 30-40 हजार के तनख्वाह उठा रहले या। सरकारी ड्यूटी कर रहल छै भौजी? भौजी उ कहाँ छै? हमरा ओकरा से भेंट करा दिया। हम ओकरा से मिले ला चाहे छी भौजी, हम ओकरा से माफी मांगे ला चाहे छी। अगर अगर अहाँ के गलती पर पछतावा या और अपने आप पर शर्मिंदगी आबि गेल या तो जरूर हम मिलबै। कनिया। हाँ जी। काज कर रहल छ? हाँ कनी काज छलै बस। कहलिया हम दुनू गोटा तोरा से कुछ बात करऽ चाहै छी। की बात छै कहू न। बात वएह करऽ चाहै छै कि कतेक दिन अकेला जिंदगी जीब, हैं? कतेक दिन अकेला जिंदगी जीब? हिनकर कह के मतलब हम कुछ बुझलिए हिनकर नहीं। कहे के मतलब है कनिया कि कब तक अकेला जिंदगी काटब? अहाँ के जिए के सहारा चाही ना। सहारा? हाँ। अरे ई दुनू छथिन ना हमरा खातिर माई और भाऊजी। अरे हमर बात अहाँ नहीं बुझलिए। हम अहाँ के कहे ला चाहे छी कि अहाँ शादी विवाह क लिया, शादी विवाह क के घर बसाओ आ घर बसा के परिवार में रहू। हमर कहे के मतलब ई या। माई कौन घर के बात करे छथिन? अरे बसल घर तो हमर उजड़ गेल। अरे फिर से कहे छथिन कि घर बसाओ। नहीं माई नहीं, हमरा से बिल्कुल नहीं भऽ पैते। और बात रहले सहारा के कहे छथिन तो ई दुनू कोई हमरा जिंदगी में ना भगवान बन के एलखिन, भगवान बन के एलखिन हमरा। अरे हम सब के मरल इंसान के साथ देब, कब तक साथ देब से कहू ना। अहाँ शादी बियाह क लेब, अहाँ के घर बैठ जात, नया जीवन के शुरुआत करब। हमरा सबके सहारे कब तक अहाँ जिंदा रहब से कहू ना। माई हमर जिंदगी बितावे के खातिर ना बस हुनकर नाम के सिंदूर और हुनकर यादें काफी छे। देखो ओही कन्या, सहारे हम जिंदगी बिता लेबै। देखो कन्या, ई सिर्फ कहावत छै, लेकिन असल जिंदगी जिए के लेल आदमी के सहारा पड़ै छै, एगो मर्द के सहारा पड़ै छै। तें दुआरे नहीं बाबूजी, हम अपन सहारा हम खुद छी और ये दुनू छथिन ना अपने कमाई खटाई छी, हम आराम से अपन जिंदगी बिता लेबै, हमरा केकरो जरूरत नहीं है, हम अकेले ठीक छी। अरे एना केना अहाँ अकेले ठीक छी? हाँ, चुनालाल बउआ के भी हम साथ में लऽ के लिए। अरे अकेले जिंदगी अहाँ केना काटब कनिया? दीदी हिनका से कहि देथुन कि हमरा नजर से दूर भऽ जेथिन, हम हिनकर शकल देखे ला नहीं चाहै छी, कहि देथुन ओतऽ से दूर भऽ जेतै। अरे कनिया ओकरा अपन गलती के एहसास भऽ गेलैया। कुछो हो कहि देथुन ओतऽ से चलि जेतै। और इहो कहि देथिन कि ई हुनकर घर नहीं छै, ई हमर माय बाबूजी के घर छै और अतऽ हिनकर ना कोनो बात नहीं चलते और कोई बात नहीं सुनबै, ताहि दुआरे कहै छियै चुपचाप से कहियो निकलि जेतै। ई केहन बात करै छी अहाँके, हम प्यार पकड़ै छी, हमरा गलती के एहसास भऽ गेल। हम जे गलती केलहुँ ओ फल मिल गेल हमरा। आबो तो माफ कर दिया यार। अरे भले अहाँ के साथ एते बड़का अत्याचार केलहुँ हम, अरे दोसरो बियाह तक केलहुँ धन दौलत के लालच पर, लेकिन की फायदा भेल? कुछ फायदा नहीं भेल। अरे अखन फायदा के बात करै छी, जखन ई बेचारी के अहाँ मर कटवा के गेहूं में फेंकवा देले तखन अहाँ के नहीं सोचलक। अखन जब एकरा हर चीज भ गेलै त अहाँ एलियै फायदा के बात करेला। अरे चाची एकरा आँख पर जे छै लोभ के पट्टी बान्हा गेल छलै, लेकिन उ पट्टी जे छै आब हम एकर खोल देलियै है और एकरा अपने आप में गलती के एहसास भ गेलै। सही कहलियै। छोड़ू हमर पैर, उठू। देखो हिनका माफ कर दियौ। अहाँ तो साक्षात लक्ष्मी छी, लक्ष्मी। अरे एते दिन हमरा साथे यहाँ रहलू, आके हम कितनो बात करलू, मारलू पेटलू, लेकिन आज तरीका हम मुँह उठा के हमरा ऊपर नहीं कुछ बाजलो। लेकिन दूसरा भी याद केलहुँ, अरे जाके कुछ बाजै छी मारि बैठल हमरा ऊपर हाथ उठा देलक। तो किया किया हमरा ऊपर हाथ उठल? एहि दुआरे उठल कि हम पाप केने छलियै, हमरा पाप के फल मिल गेलै। हमरा पता चलि गेलै कि लक्ष्मी सन के पत्नी के हम एते बड़का गुनाह केलियै, ओकरा साथे एते बड़का गुनाह केलियै। लेकिन अब एहन गलती कहियो नहीं हैत, माफ कऽ दिया हमरा। सही माफ कऽ दिया। आ चलू अपना घर। ठीक है कहिया कनिया, आज जे अपन भेलै गलती के एहसास भ गेलै, अरे माफ कर दियौ। सबको मिलके कहै छथिन ठीक है कहे कनिया, ठीक है कहे कनिया। अरे वखन में सबको कहाँ छलै जखनी हमरा मार पीट के घर से बाहर निकाले छलै, जब देखो तब हमरा मारत रहै छलै, हर बात पता न मारत रहै, तोहर माय बाप दहेज न देलकौ, तखनी कहाँ कोई सामने बाजा आबै छलै। और जब हम अखन काबिल छी, अपना पैर पर खड़ा छी, हम अपन जिंदगी अकेले बिता सकै छी, तब सबको हिनका हमें हम मिला रहल छी कि सही कहे सही कहे। जे गलती के एहसास अहाँ के अभी भेल, वो गलती के एहसास अहाँ के तहिया कैला नहीं भेल जहिया जखनी हमरा घसीट घसीट के घर से बाहर निकाले छलै। अरे अपन पत्नी के पत्नी तक नहीं समझ लिया और कतनी तो शादी केने चलो ना तो रही तो ओकरा साथ। लेकिन कहल जाए ना जेहने करे तेहने भरे, जेहन अहाँ हमरा साथ केलो वहन अहाँ के साथ ओ लड़की क के गेल जकरा की शादी क के बियाह क लेलो बर बाप के बेटी के। सही बात करलो, सही बात करलो। अरे आब जाके हमरा पता चलल कि दुल्हन एतऽ दहेज होइ छै। हमरा किछु नहीं चाही, हमरा कोनो धन दौलत नहीं चाही। जे धन दौलत के चक्कर में हम आन्हर भऽ गेल चलो, वो हमरा कुछ नहीं चाही, सिर्फ अहाँ चाही। आहे हमर दहेज छी, आहे घर के लक्ष्मी छी। अब ऐसे आगे हम की कहि सकै छी? हाँ बेटी, ठीक है कनिया, सही बात अहाँ के घर वाला कह अपन रहल है। जिंदगी बसाबो। और कहै छै सुबह के भूला अगर शाम के लौट आवे तो ओकरा भूला नहीं कहल जाइ छै। ताहि चलते अरे जे भेलै से भेलै, उस समय छलै गुजरि गेलै और नया दिन के दुनू प्राणी मिल के शुरुआत करू। और हम सब इएह दुआ करो कि अहाँ दुनू जतऽ कतऽ रहू खुश रहू। हम सब इएह महादेव से प्रार्थना करू कि दुनू गोरा जे छै मिल जाओ। सही बात खोया सब गोटा। चलू अपन घर बसाबै छी, उजरल घर के बसा लै छी। एहि के बाद एहन गलती तऽ नहीं ने करबै। एहन गलती कहियो नहीं हेतै। हम कान पकड़ै छी, प्यार पकड़ै छी। बस करू आब, उठू और चलू, चलै छी अपना घर।